आप समाचार विस्तार से। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली तेसर बेर मंत्री परिषद विस्तार कयलनि अछि। प्रधानमंत्री ओली शुक्र दिन बेरिया में एमाले आ माओवादी केंद्र के समेट कऽ मंत्री परिषद फेर से विस्तार कयलनि अछि। मंत्री परिषद विस्तार में संघीय समाजवादी फोरम नेपाल आ राजपा नेपाल सहभागी नहीं भेल। विस्तारित मंत्री परिषद में एमाले के प्रदीप गेवाली परराष्ट्र, गोकर्ण बिष्ट श्रम तथा रोजगार मंत्री, रविन्द्र अधिकारी पर्यटन मंत्री, रघुवीर महासेठ भौतिक योजना तथा पूर्वाधार मंत्री, शेरबहादुर तामाङ कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री बनल छथि। तेना प्रधानमंत्री ओली एमाले के जगत विश्वकर्मा के युवा तथा खेलकूद मंत्रालय के जिम्मेवारी देने छथि। माओवादी केंद्र से गिरिराजमणि पोखरेल के शिक्षा मंत्रालय के जिम्मेवारी देल गेल अछि। तेना वर्षमान पुन के ऊर्जा मंत्री बनाओल गेल अछि। माओवादी से शक्ति बस्नेत वन मंत्री, बीना मगर खानेपानी तथा सरसफाई मंत्री आ चक्रपानी खनाल के कृषि मंत्री बनाओल गेल अछि। तहिना कऽ गोकुल बास्कोटा के सूचना तथा संचार राज्य मंत्री तोकल गेल अछि। पद में अरियाल पद्मा अरियाल के स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री, धनबहादुर बुढ़ा के संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन राज्य मंत्री आ रामकुमारी चौधरी के कृषि राज्य मंत्री बनाओल गेल अछि। थपल गेल सब मंत्री पद तथा गोपनीयताक शपथ लेने अछि। शुक्र दिन बेरिया में राष्ट्रपति भवन शीतल निवास में कार्यक्रम के बीच राष्ट्रपति विद्या भंडारी नवनियुक्त सब मंत्री सबके पद तथा गोपनीयताक शपथ खुऔने छलथि। शपथ ग्रहण समारोह में उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, प्रधानमंत्री ओली, कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक राज जोशी, सभामुख कृष्ण बहादुर महरा, राष्ट्रिय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा, मंत्री लोकनि, पूर्व प्रधानमंत्री लोकनि, संवैधानिक अंग के प्रमुख लगायत सबके उपस्थिति छलनि। यूएस बंगला एयर के विमान दुर्घटना प्रति प्रतिनिधि सभा द्वारा दुख व्यक्त कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा यूएस बंगला एयर के विमान दुर्घटना में पड़ि कऽ नमहर मानवीय क्षति भेल में गंभीर दुख व्यक्त कयलक अछि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिन बैसल पहिल बैसार से बंगला एयर के विमान दुर्घटना में पड़ि कऽ नमहर मानवीय क्षति भेल में गंभीर दुख व्यक्त करैत शोक संतप्त परिवारजन प्रति संवेदना प्रकट कयलक अछि। बैसार में सभामुख कृष्ण बहादुर महरा घटना प्रति गंभीर दुख व्यक्त करैत शोक संतप्त परिवारजन प्रति संवेदना व्यक्त कर रखने विशेष प्रस्ताव पारित कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा से घायल भेल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना समेत कयल गेल अछि। सामान्य सम्माननीय प्रधानमन्त्री समेत सम्बोधन गर्न सम्भावना छ। त्यसकारण मान्य सदस्यलाई अर्को समय उपलब्ध गराइनेछ। बस्नुहोस् मान्य सदस्य। सर्वप्रथम आजको कार्यसूची क्रम संख्या 1 मा रहेको प्रतिनिधि सभाको उपसभामुख पदको निर्वाचन सम्बन्धी कार्यक्रम आजै बस्ने अर्को बैठकमा हुने गरी सारिएको व्यवहार मान्य सदस्यलाई जानकारी गराउँछु। मान्य सदस्यहरू, सम्माननीय प्रधानमन्त्रीले सार्वजनिक महत्वको विषयमा बोल्नको लागि समय माग गर्नुभएको छ। बैसार में विमान दुर्घटना में पड़ि निधन भेल सब प्रति 1 मिनट मौन धारण समेत कयल गेल छल। गत सोमदिन त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में अवतरण करऽ के क्रम में यूएस बंगला एयर विमान दुर्घटना में पड़ि कऽ 22 गोटे नेपाली चालक दल के सदस्य सहित 28 गोटे बांग्लादेशी आ 1 गोटे चीनिया के 51 गोटे के मृत्यु भेल छल। एम्हर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल में विमान दुर्घटना होबऽ नहि देबऽ आवश्यक कदम चालल जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। प्रधानमंत्री ओली यूएस बंगला एयर विमान दुर्घटनाक विषय में शुक्र दिन प्रतिनिधि सभा के जानकारी करबैत विमान दुर्घटना होबऽ नहि देबऽ सरकार आवश्यक कदम अगाडि बढ़ाओत प्रतिक्रिया देने छलथि, प्रतिबद्धता व्यक्त करने छलथि। विमान दुर्घटना लगते गठित जाँचबुझ आयोग देने प्रतिवेदन के आधार में नेपाल में फेर से विमान दुर्घटना होबऽ नहि देबऽ जकाँ आवश्यक योजना बनाओल जेबाक प्रधानमंत्री ओली के कहब छलनि। म आज यस रोस्टममा अत्यन्तै दुखित र भारी मन लिएर शोकाकुल मनस्थितिका साथ उभिएको छु। सभामुख महोदय, यही 74 साल फागुन 28 गते दिउँसो 2 बजे र केही मिनेटमा युएस बांग्लादेश एयरलाइन्सको ढाका काठमाडौँ उडानमा रहेको उडान नम्बर युबिजी 211 को हवाई जहाज त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमान। प्रधानमंत्री ओली विमान दुर्घटना में पड़ि मृत्यु भेला सबके डीएनए परीक्षण लगायत के काम के जल्दी सम्पन्न करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। तहिना प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली गत फागुन 28 गते भेल यूएस बंगला जहाज दुर्घटना के विषय में राष्ट्रिय सभा में समेत जानकारी करौने छलथि। घटना के बाद उद्धार आ घायल सबके इलाज के विषय में सरकार के दिस से भेल पहल सबके विषय में समेत संसद में जानकारी करौने छलथि। राष्ट्रिय सभा बैसार में विशेष सार्वजनिक महत्व के विषय में बजैत ओ दुर्घटना के मृतक प्रति श्रद्धांजलि आ घायल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना केने छलथि। बांग्लादेश के नागरिक उड्डयन मंत्री AKM Shahjahan कमल घायल इलाज के लेल आवश्यक पड़ल त सहकार्य कर तैयार रहल जानकारी करौने आ स्वयं समेत आवश्यक पड़ल त सहकार्य करबाक बतौने जानकारी प्रधानमन्त्री करौने छलथि। नवनिर्वाचित उपसभामुख शिवमाया तुम्बा हाम्फे संविधान के परिधि भीतर रहिक स्वयं भूमिका निर्वाह करबाक प्रतिबद्धता व्यक्त केली अछि। शुक्रदिन उपसभामुख में निर्वाचित भेल लगते संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब समक्ष ओ बहुते कानून निर्माण कर पड़बाक दायित्व अपना ऊपर आबि गेल प्रतिक्रिया देने छलथि। ओ संविधान अनुसार जनता के काम कर स्वयं प्रतिबद्ध रहब धारणा रखने छली। नेकपा एमाले के सांसद शिवमाया तुम्बा हाम्फे प्रतिनिधि सभा के उपसभामुख में निर्वाचित भेलनि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिन बैसल बैसार से तुम्बा हाम्फे के सभामुख के उपसभामुख में निर्वाचित कयल जाय के प्रस्ताव के बहुमत से पारित कयल गेल छल। 201 प्राप्त जका प्रस्ताव के पक्ष में स्पष्ट बहुमत भेला से तुम्बा हाम्फे उपसभामुख में निर्वाचित भेल सभामुख कृष्ण बहादुर महरा घोषणा केने छलथि। कुल 259 गोटे मध्ये प्रस्ताव के पक्ष में 201 आ विपक्ष में 58 मत पड़ल छल। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली शुक्र दिन मंत्री परिषद विस्तार केने छथि। मनोरंजन तथा सत्कार क्षेत्र में कार्यरत 84% श्रमिक लोकनि छुट्टी के सुविधा नहीं पाउने एकटा अध्ययन जनौलक अछि। शुक्र दिन काठमाडौँ में सार्वजनिक कयल गेल श्रम व्यवस्था अध्ययन 2074 84% मनोरंजन तथा सत्कार क्षेत्र में कार्यरत श्रमिक लोकनि कोनो छुट्टी नहीं पाबि रहल खुलासा भेल अछि। तहिना कऽ ओ सब मध्ये 4% के मात्रे साप्ताहिक छुट्टी के सुविधा देल जा रहल पाओल गेल समेत अध्यता ऋतु भट्टराई जानकारी करौली अछि। अध्ययन प्रतिवेदन से मालिक लोकनि अपना खुशी काम छोड़ब बाध्य बनाबऽ के काज समेत कऽ रहल देखाओल गेल अछि। 3 नंबर प्रदेश सरकार चैत 20 गते भीतर चालू आर्थिक वर्ष के लेल बजट लाबि रहल अछि। बीतल राति 10 बजे सम्पन्न मंत्री परिषद के बैसार के बाद सरकार के प्रवक्ता एवं आर्थिक मामिला तथा योजना मंत्री कैलाश ढुंगेल चैत 20 गते भीतर बजट एवं नीति तथा कार्यक्रम लेबाक जानकारी करौने छथि। बृहस्पति दिन के मंत्री परिषद बैसार से सरकार के प्रवक्ता के जिम्मेवारी ढुंगेल के देबाक निर्णय समेत कयल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के नेता कृष्ण प्रसाद सिटौला सरकार सर्वसत्तावादी सोच के साथ अगाडि बढ़ि रहल आरोप लगा देलनि अछि। नेता सिटौला राज्य संयंत्र संतुलन गुमाबय के अवस्था आयल कहैत ओकरा रोक पार्टी भीतर बृहत्तर एकता होबय पड़बाक आवश्यकता में जोर देने छलथि। शुक्रदिन काठमांडू में अपन पक्षीय भेला के संबोधन करैत कम्युनिस्ट तानाशाही व्यवस्था लाबक के काज भ रहल कहैत ओकरा रोक कांग्रेस चट्टानी अड़ान के साथ हिमाल जका खाड़ हो पड़बाक धारणा रखलनि। नेता सिटौला देश के परिवर्तन के नेतृत्व एखन समेत कांग्रेस ल रहल दावी करैत काल्हि के नेपाल के समेत नेतृत्व कर जका कांग्रेस एकताबद्ध होबय के बेर आयल स्पष्ट केने छलथि। ओ पार्टी के नीति आ कार्यक्रम के आधार में एकताबद्ध बनाकर देश के चुनौती के सामना कर अपन पक्ष के भेला आह्वान कयल गेल समेत स्पष्ट केलनि। नेता सिटौला पार्टी के नेतृत्व के कारण कांग्रेस चुनाव में अनपेक्षित हार बेहोरा पड़ल समेत धारणा रखलनि। छोटैमा संकेत देखिएको छ, राज्य सन्तुलन गुमाउँदैछ, राज्यको अङ्गहरू सन्तुलन गुमाउँदैछ। सिङ्गो राज्य व्यवस्था आज सत्तामा पुग्नेहरूले सरकारमा पुग्नेहरूले क्याप्चर गरेर अगाडि गएर सर्वसत्तावाद लाग्न खोजेको सङ्केतहरू देखिन थालेका छन्। यसका लागि कडासँगले हामी उत्रन सक्नुपर्छ। हाम्रो कोही दुश्मन छैन, तर हामी सबैसँग प्रतिस्पर्धा गर्छौँ। तर सर्वसत्तावाद लाने खेल भयो भने हामी सबैभन्दा कडा, सबैभन्दा दह्रो चट्टानको रूपमा बन्न सक्नुपर्छ नेपाली राजनीतिमा। कम्युनिस्टहरूको जस्तो शत्रु शब्द हाम्रो। कांग्रेस युवा नेता गगन थापा कांग्रेस हीनता बोध लेब पड़बाक अवस्था नै रहल दावी केलनि। ओ गणतंत्र नेपाल के नेतृत्व कांग्रेस लेने दावी करैत देश के सब क्षेत्र के जोड़ि कऽ लऽ जाय के काम के नेतृत्व समेत कांग्रेस करऽ पड़बाक बतौलनि। नेता थापा कांग्रेस के एकताबद्ध बना कऽ लऽ जाय के लेल सबके पहल करऽ पड़बाक आवश्यकता में जोर देने छलथि। ओ प्रधानमंत्री केपी ओली से देश के बृहत्तर एकता संभव नहीं होबाक दावी समेत केने छलथि। मसँगै काम गर्नुभएका थुप्रै युवक साथीहरू आज कार्यक्रम देखेर तपाईहरुलाई याद छ र तपाईहरुको अखिलको कार्यालयको मुनिपट्टि बसिरहेको तपाईहरुलाई याद छ। तपाईहरुलाई याद छ र तपाईहरुको हाम्रो आन्दोलनलाई बदम खाने आन्दोलन भनेर गिजाइएको तपाईहरुलाई याद छ। तपाईहरुलाई याद छ बागबजारदेखि पुतली सडकसम्म हामी दिनमा कति पटक कुद्यौँ भन्ने याद छ। त हामी त्यही कुदेर गणतन्त्र जिन्दाबाद भनेर नारा लगाइरहेको बेलामा बैलगाडामा चढेर अमेरिका पुगिँदैन भनेर भन्ने, चन्द्रमा पुगिँदैन भन्ने नेताहरू आज सिंहदरबारको कुर्सीमा हुनुहुन्छ, तर गणतन्त्र नेपालको प्रधानमन्त्रीका रूपमा हुनुहुन्छ। हामी हारेका छैनौँ, हामी जितेर आएका छौँ। म सिमरौनगढको मेयरलाई यही कार्यक्रममा देखिरहेको छु। मैले पटक पटक साथीहरूलाई यो कुरा सम्झाएको छु। म त्यो ठाउँमा निर्वाचनको प्रचार प्रसारको क्रममा मत माग्न गएको थिएँ। म मत माग्न जाँदै गर्दा भेलामे सिटौला पक्ष नेता तथा कार्यकर्ता सबके उल्लेख्य सहभागिता देखल गेल छल। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद भतरी में व्यवसायी देश युवा सभक अग्रसरता, ऊख खेती से लाखों के आमदनी। ईरान में परमाणु बम बनाओल गेल तो सऊदी अरब समेत बम बनेबाक सऊदी अरब के राजकुमार मोहम्मद के चेतावनी। नेपाली राष्ट्रिय महिला खेलाड़ी सावित्री भंडारी आ निस्ता बस्नेत मालदीव से होबयवला महिला फुटसेल लीग खेल में सहभागी है। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाकी समाचार। कानून व्यवसायी सभक छाता संस्था नेपाल बार एसोसिएशन न्याय परिषद के सचिव निरुपध्वज निरौला प्रधान न्यायाधीश गोपाल पराजुली के पदमुक्त भेल जानकारी करबैत लिखने पत्र कानून अन्याय के खारे उल्लंघन के निष्कर्ष निकालने अछि। शुक्र दिन विज्ञप्ति जारी का बार अपन पदीय मर्यादा ख्याल नहीं कर न्याय परिषद बैसार से भेल निर्णय के समेत व्यवस्था का न्याय परिषद के सचिव पत्र लिखने कहित विरोध जनौलक अछि। बार के महासचिव खम बहादुर खाती द्वारा जारी विज्ञप्ति में कहल गेल अछि एहन गलत प्रक्रिया आ पद्धति के नजीर बचाओल गेल त विधि के शासन आ न्याय प्रक्रिया अवरोध होबय जाकर स्वतंत्र न्यायपालिका के अस्तित्व पर प्रहार होबय सकय वाला बात में बार एसोसिएशन एकदमै चिंतित अछि। हंसपुर नगरपालिका के मेयर रामज्ञान मंडल अन्य बहुते उपाय सब रहितो उपमेयर रेणु झा नगरपालिका में तालाबंदी कर जनता के सेवा से वंचित करौने आरोप लगौने अछि। किछु दिन पूर्व उपमेयर नेतृत्व के टोली नगरपालिका के कार्यालय में तालाबंदी केला के बाद सेवाग्राही सब सेवा से वंचित भेल छनि। नगरपालिका के केंद्र घुसकाब के मेयर मंडल षड्यंत्र केने उपमेयर के दावी में समेत कोनो सत्यता नहीं रहल पत्रकार सम्मेलन में मेयर मंडल बतौलनि अछि। सम्बन्धी संवैधानिक तथा कानून व्यवस्थालाई मिची प्रजातान्त्रिक अभ्यास भन्दा बाहिर गई उक्त नगरपालिकाको कार्यालयमा तल्चा लगाई उक्त तल्चा आफ्नो मनोमानीले खोली नगरका आवश्यक कागजात र म्याग्नेटहरू समेत उठाई लगी। मेयर मंडल उपमेयर झा विभिन्न म्यान उत्सव समेत उठाकर घरे लगेल आरोप लगौलनि। मेयर मंडल नगरपालिका के कुल 48 मध्ये 24 सदस्य लोकनि नगरपालिका के केंद्र पायक परबला ठाम में घुसकाब परबाक पत्र लिखला से स्वयं स्थानीय सरकार संचालन ऐन अनुरूप ओहि पत्र में तोक मात्र लगौने दावी केलनि अछि। जिला समन्वय समिति ने सदस्य रूप में चलि गेलै, दूटा अहाँके खाली छै। ओहि हिसाब से जमा 48 जना ने 24 जना के निवेदन हमरा लग अयलै कि विशेष साधारण सभा अपने बोला दियो। हम वही हिसाब से ओहिमे तोक लगेलिए। 28 गते के हम डाटा छै। हम अहाँके नगर के जे अपने कहलिए सारि रहल छी केंद्र, ओ कोनो बात नहीं छै। हम सब नगर के साथ मेयर मंडल सेवाग्राही के काम अवरुद्ध भेल में दुख व्यक्त करैत एन आ कानून अनुसार अगाडि बढ़ उपमेयर झा के आग्रह केलनि अछि। विधि सम्मत ढंग से अगाडि बढ़ स्वयं कोनो समय तैयार रहल मेयर मंडल के कहब छलनि। लोकतंत्र में बहुमत के सम्मान कर पड़बाक भेला से मात्रे स्वयं पत्र में तोक लगौने बतबैत मेयर मंडल नगरपालिका के केंद्र घुसकाब के षड्यंत्र स्वयं केने बात में कोनो सत्यता नहीं रहल बतौलनि। विशेष साधारण सभा बहुमत सदस्य लोकनि इच्छा व्यक्त केला से आ पत्र लिखला से मात्रे स्वयं विधि अनुसार अगाडि बढ़ल ओ दावी केलनि। दशकों दशक के बाद जनता स्थानीय सरकार पौने बतबैत ओ जनता के सेवा से वंचित नहीं करबा में आग्रह केलनि। भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह प्रदेश नंबर 2 के कृषि, सहकारी, उद्योग, पर्यटन लगायत क्षेत्र में आत्मनिर्भर बनाब जका योजना लेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। सप्तरी के राजविराज में भेल कार्यक्रम में मंत्री शाह समृद्ध प्रदेश बनाबऽ के सपना कृषि सहकारी से मात्र संभव रहल जिक्र करैत ओहि क्षेत्र के पहिल प्राथमिकता में राखब धारणा रखलनि। ओ नेपाल कृषि प्रधान देश भेल रहितो विगत के सरकार कृषि क्षेत्र में न्यून लगानी केला से ई क्षेत्र पाछू पड़ल आरोप लगौलनि अछि। कृषि के पर्याप्त संभावना रहल प्रदेश 2 के उत्पादन निर्यात समृद्धि संभव रहल समेत ओ दावी केने छलथि। समृद्धिको ओर लग्नको लागि कृषि क्षेत्रमा कसरी अगाडि बढ्ने यसको लागि हामी चाहिँ हिजै काठमाडौँमा यस सम्बन्धी कृषि विज्ञहरू सम्बन्धी विज्ञहरूलाई बोलाएर हामीले बृहत छलफल गराएका छौँ। अब भावी योजना कार्यक्रमहरू तर्जुमा गरेर हाम्रो यो 2 नम्बर प्रदेशलाई आर्थिक समृद्धिको तर्फमा कृषिले कसरी चाहिँ त्यसमा योगदान गर्न सक्छ र त्यसमा सहकारी मार्फत। कार्यक्रम में ग्लोबल बहुमुखी सहकारी संस्था लिमिटेड राजविराज के अध्यक्ष भोला रमन उप्रेती, संस्थापक अध्यक्ष एवं लघु वित्त कार्यक्रम विज्ञ सुखराम यादव, युवा तथा स्वरोजगार कोष के सदस्य सचिव हरिहर लगायत सब धारणा रखने छलथि। कार्यक्रम में सरकार स्वरोजगार कोष से प्राप्त 15 लाख रुपया विभिन्न छोट मोट व्यवसाय के लेल 8 गोटे सहूलियत दर के ब्याज में ऋण उपलब्ध करौने छल। कार्यक्रम में मंत्री शाह सहित राजविराज नगरपालिका के मेयर शंभू यादव आ उपमेयर साधना झा के सम्मान कयल गेल छल। विद्यालय लेखांकन आ खरीद संबंधी तालिम जनकपुर में सम्पन्न भेल अछि। हमर शिक्षा कार्यक्रम अंतर्गत शिक्षा के लेल राष्ट्रीय अभियान नेपाल एनसी नेपाल के आयोजना में भेल तालिम में 3 जिलाक विभिन्न विद्यालय के 42 गोटे प्रधानाध्यापक आ 42 गोटे लेखा प्रमुख सभक सहभागिता अछि। धनुषा, महोत्तरी आ सिरहा 3 जिला के सहभागी प्रधानाध्यापक आ लेखा प्रमुख सबके विद्यालय लेखांकन आ खरीद संबंधी तालिम देल गेल, जाहिसँ आर्थिक व्यवस्थापन में सुधार आ विद्यालय में पारदर्शिता अयबाक उद्देश्य राखल गेल अछि। स्वदेश में रोजगार नहीं भेटला से नेपाल से हरेक दिन करीब 1000 लोग विदेश पलायन भ रहल अछि। दोसर दिस किछु लोग एहनो छथि जे स्वदेशे में खेतीपाती कऽ कऽ 3 लाख से बेसी कमा रहल छथि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। नेपाल से करीब 1000 नागरिक हरेक दिन विदेश पलायन भ रहल अछि। स्वदेशे में रोजगारी नहीं पौला से ओ सब विदेश जेबाक लेल बाध्य अछि। रोजगारी मात्रे नहीं, अपने देशे में खेतीपाती कऽ कऽ गुजारा करबाक अवस्था समेत नहीं देखने ओकरा सभक लेल विदेश मात्र सहारा बनैत आयल अछि, जाहिसँ खेती योग्य जमीन खंडहरक संगे शहरीकरणक कोप भाजन भऽ रहल अछि। खेत सब कंक्रीट में परिणत भऽ रहल अछि। एहन अवस्था में किछु एहनो साहसी लोक छैक जे स्वदेशे में खेती कऽ कऽ कतार दुबई से दोब्बर आमदनी करऽ में सफल भेल छथि। एहने एक गोटे उदाहरणीय व्यक्ति छथि महोत्तरी एकडारा गाउँपालिका वडा नम्बर 6 रहनिहार 70 वर्षक फकीरा दास। 70 वर्षक फकीरा एक वर्ष में 3 लाख से बेसी आमदनी कऽ रहल छथि। जीवनक उत्तरार्ध में खाड़ी देश से अधिक नेपाले में कमाई कऽ रहल फकीरा युवा पुस्ताक लेल प्रेरणा के पात्र बनल छथि। आत्मविश्वास आ काम प्रति प्रतिबद्धता रहला पर देशे में किछु कयल जा सकैया, एकर उदाहरण बनल छथि फकीरा। मन आयल रहे छै, कहीं जाइत रही देखलियै ऊख तऽ जे है से ओहिमे समाचारमे जे है से देखलियै ऊख तऽ हमरो मनमे लालच आ गेल। हमरा नगिन्दरके ऊख लगली करऽ दुनू गोरा मिलके। हाँ, कते आमदनी करै छी अहाँ? आमदनी कते 3 लाख साल में। 3 लाख उपजब छी अहाँ? हाँ, 3 लाख। कोनो समय हुनका संग रहबाक लेल ने घर छल ने खेतक लेल जमीन। 6 बेटा बेटी आ 10 पोता पोती के अभिभावक छथि फकीरा। बाल बच्चा छोटे रहल समय में हुनक श्रीमती के देहांत भऽ गेल छल। ओ 30 वर्ष धरि साव महाजनक घर में घर खेत में मजदूरी कऽ कऽ परिवारक आ अपन पेट पालैत आयल छलथि। मजदूरी से भेल कनी कनी कमाई से घर परिवार चलाबऽ में समस्या भेला बाद दुनू बेटा के विद्यालय नहि भेज मजदूरी कराबऽ लगलनि। अपनो अशिक्षित आ संतान सबके सेहो पढ़ाबऽ नहि सकला से तीनू बेटा के रोजगारक लेल ओ विदेश भेज देलनि। मजदूरी कऽ कऽ जीवनक अधिक समय बितौने फकीरा किछु साल पहिने से ऊखक खेती करबाक इच्छा केलनि। हुनका स्थानीय किसान आ समाजसेवी नागेंद्र पांडे के सहयोग भेटल आ पांडे के सहयोग सुझाव से ओ ऊख खेती के विस्तार करऽ लगलनि, जेकर परिणाम स्वरूप फकीरा अखन एकडारा गाउँपालिका के उत्कृष्ट किसानक रूपमे चिन्हल जाइत छथि। अपन टीवी के लेल महोत्तरी सँ दीपक पांडे की रिपोर्ट। शुक्रदिन त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सब आंगिक कैंपस में छुट्टी दल गेल। पूर्व उपकुलपति डॉक्टर गोविंद शर्मा के निधन में शोक मनाब देशभर के आंगिक कैंपस में छुट्टी देल गेल त्रिभुवन विश्वविद्यालय जनौने छल। त्रिवी के रजिस्ट्रार डिलीराम उप्रेती के अनुसार पूर्व घोषित परीक्षा के कार्यक्रम यथावत संचालन भेल। शर्मा के 75 वर्षक उमेर में रूस में इलाज के क्रम में निधन भेल अछि। विक्रम संवत 2059 में उपकुलपति भेल डॉक्टर शर्मा के सब बृहस्पति दिन काठमाडौँ लाओल गेल अछि। Police Nepal credit and commerce bank के संचालक समिति के सदस्य सहित 13 गोटे के गिरफ्तार केलक अछि। नेपाल पुलिस के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के टोली बागबजार स्थित बैंक के कार्यालय भीतर छापामारी कऽ बैंक के संचालक समिति के सदस्य सहित 13 गोटे के शुक्र दिन भोर में पकड़ाव केलक अछि। पकड़ाव पड़ल में बैंक के 1 अरब 56 करोड़ हिनामिना के आरोप लगाओल गेल अछि। एपेक्स इंफ्रास्ट्रक्चर सुप्रिया आ इंटरनेशनल डेवलपमेंट बैंक मर्ज भऽ के कई बेर एनसीसी बैंक बनल छल। गिरफ्तार कयल गेल सब के महाराजगंज स्थित सीआईबी के कार्यालय में राखल गेल अछि। रूपन्देही में व्यवसायी पर गोली प्रहार के आरोप में एक गोटे भारतीय नागरिक पकड़ाव पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय रूपन्देही के अनुसार भैरवा के व्यवसायी हरीश सेठिया पिंटू के गोली प्रहार के आरोप में भारत के महाराजगंज तौनहवा के 30 वर्षीय मंजूर आलम गिरफ्तार कयल गेल छनि। घटना में संलग्न भेल आरोप में पुलिस एहिसँ आगू हथियार सहित एक गोटे के पकड़ाव केने छल। मच्छर न्यूनीकरण के लेल दवाई नहीं छिटने कहैत जनकपुर उप महानगरपालिका के माथत के निकाय विरोध में उतरल अछि। जनकपुर उप महानगरपालिका के वार्ड नंबर 3 के अध्यक्ष दीपेंद्र कुमार शाह सहितक टोली मच्छर के दवाई छीटा उप महानगरपालिका के 48 घंटा के अल्टीमेटम देलक अछि। वार्ड अध्यक्ष शाह सहित के टोली जनकपुर उप महानगरपालिका के उपमेयर रीता कुमारी झा के अल्टीमेटम सहित के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। वार्ड अध्यक्ष शाह 48 घंटा भीतर मच्छर के दवाई छीटा नहीं शुरू कयल गेल तो वार्ड नंबर 3 के कार्यालय में ताला लगेबाक चेतावनी समेत देलनि। ओ मच्छर के आतंक बढ़ला के बाद बाध्य भऽ कऽ ऊपरका निकाय के अल्टीमेटम देबऽ पड़ल धारणा रखलनि। महानगरपालिका के वार्ड कार्यालय में मेयर जी से भेंट करला, ज्ञापन पत्र बुझावला मच्छर के संदर्भ में जे अखन जनकपुर में मच्छर आतंक बढ़ल छै ओहि लऽ कऽ अहाँके अखन अहाँके वार्ड कार्यालय में काम काज करऽ में समस्या भऽ रहल है। अहाँके वार्ड कार्यालय में लोग पहले अहाँके सेवाग्राही सब अबै छलै, अहाँके साइन करबाबै या नागरिकता या कोनो चीज, अखन इहे में से देबऽ अबै छै कि अहाँके दवाइ कहिया छिटबाबै छै। नाला सफा करा देलहुँ मगर दवाइ नहि छिटबेबै अहाँके मच्छर नहि अथी हेतै। अहाँके वार्डेमे नहि, अहाँके वार्डके भीतरमे कतहु घुमू जाउ तऽ इहे बात, चाय दोकान पर जाउ पान दोकान पर इहे बात। आइसँ बेसी अहाँके मच्छर हमरा नहि बुझाइ छै कहियो अहाँके जनकपुरमे एते बढ़ल छलै। आब नहि शहर शक्ति भेलाके कारण ज्ञापन पत्र बुझैत उपमेयर झा स्वयं सब दवाई छिटक लेल प्रयास कर रहल बतौलनि। ओ अपना सब संगे रहल फॉगिंग मशीन बिगड़ गेल अवस्था में रहल आ विराटनगर से दवाई छिटबला जनशक्ति लाबऽ के प्रयास कयल जा रहल उत्तर देने छली। वही दिन कार्यपालिका के बैठक के बिहाने भेला अहाँके हमसब गणेश जी के नाम में पेशकी जे होइ छै पैसा ओकरा निकालल गेलै और हमरा सबके जन स्वास्थ्य के मार्फत हुनका द्वारा जानकारी करा कऽ हमसब विराटनगर खबर करेलियै कि अहाँ सब जतेक जल्दी से जल्दी भऽ सके जे अहाँ सबके जे छीटऽवला जे हुनकर जे ऑफिस के कर्मचारी छथि से हमरा पठाबस। कैलाकि जनकपुर उप महानगरपालिका भीतर एकोटा एहन हमरा सबके अखन तक सम्पर्क में नहीं एलखिन हँ जे व्यक्ति हमरा सबके फॉगिंग मशीन चला सकै छथि, वह मशीन बिगड़ल अवस्था में छै या मशीन को बना सकै छथि, अखन तक हमरा सबके नहीं। हमसब बहुत पूर्ण प्रयास में लागल छी कते जल्दी से जल्दी हमसब मच्छर हमके दवाई हमसब छिटा दिए, लेकिन अगर अगर फॉगिंग मशीन चलावे विराटनगर से नहीं अबै छी तब की कयल जाए। एहि पर अहाँके हम बहुत प्रश्न आ रहल है कि एगो व्यक्ति के चलते एते लाखों जनता भी दुख में नहीं पड़े, तब तक लेल हमसब एकटा नया आई हमसब बैठ के एक सोच बनेलियै कि कम से कम नाला में तब तक हमसब किछु दवाई के छीटऽ के काल्हि से कोशिश कयल जाए। उपमेयर झा तत्काल के लेल नाला सब में दवाई छिटक के काम शुरू कयल गेल आ फॉगिंग करऽ जनशक्ति अयला के बाद रवि दिन से दवाई छिटक के प्रतिबद्धता जनौने छलथि। एम्हर किछु नागरिक समाज लोकनि वार्ड अध्यक्ष के काज सेहो ई रहल कहैत वार्ड अध्यक्ष के सेहो एहिमे तत्परता देखाबऽ पड़बाक धारणा रखने छलथि। जनकपुर स्थित विवाह मंडप में आइ बृहत सरसफाई कयल गेल छल। असहाय संरक्षण मंच आ के इंटरनेशनल कॉलेज काठमांडू के सहकार्य में सरसफाई कार्यक्रम कयल गेल छल। असहाय संरक्षण मंच के अध्यक्ष वैद्यनाथ शाह कलबार के नेतृत्व में सरसफाई कयल गेल छलै। सरसफाई में जनकपुर भ्रमण में रहल कॉलेज के विद्यार्थी के साथे मंच के पदाधिकारी आ सर्वसाधारण लोकनि समेत सहभागी भेल छलनि। सरसफाई में सहभागी लोकनि जतऽ ततऽ फोहर रहल जनकपुर के सरसफाई में सब केओ हाथ में हाथ जोड़ि कऽ अगाडि बढ़ऽ पड़बाक आ सहभागिता में जोड़ देने छलथि। चितवन के एगोटे युवा इलाज नहीं पौला के बाद अपने घर भीतर लोहा के खोर में रह विवश भेल छनि। पूर्वी चितवन के खैरहनी नगरपालिका वार्ड नंबर 1 स्थित गणेश चौक के शिवराम भूषाल इलाज के अभाव में अपने घर भीतर लोहा के खोर में रह बाध्य भेल छनि। 29 वर्षीय शिवराम के इलाज नहीं भेला के बाद 6 महीना भर लोहा के खोर में राखऽ पड़बाक अवस्था आयल हुनक माय जया भूषाल जानकारी करौली अछि। सरकार एक हफ्ता भीतर सब स्थानीय तह में आगामी आर्थिक वर्ष के अनुमानित बजट विनियोजन करबाक तैयारी में अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा सब स्थानीय तह में एक हफ्ता भीतर आगामी आर्थिक वर्ष के अनुमानित बजट पठाबऽ के जानकारी करौने छथि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपाल नगरपालिका संघ के रजत महोत्सव समारोह के संबोधन करैत ओ सब स्थानीय तह में सरकार वित्तीय हस्तांतरण के माध्यम से पठाबऽ वाला अनुमानित बजट के काम में लागि पड़ल धारणा रखने छलथि। अर्थमंत्री खतिवड़ा नया संविधान से थप कयल गेल अधिकार के अवसर के रूप में लैत काम कर समेत सब नगरपालिका सबके निर्देशन देने छलनि। आब इंटरनेशनल न्यूज। सऊदी अरब के राजकुमार मोहम्मद बिन सलमान ईरान परमाणु बम बनौलक त सऊदी अरब समेत बनाओत चेतावनी देलनि अछि। राजकुमार प्रिंस अमेरिकी चैनल CBS news संग बातचीत करैत कहने छथि, हमरा सभक देश परमाणु हथियार राखऽ नहि चाहैत अछि, मुदा एहि बात में कोनो शंका नहि छनि, यदि ईरान परमाणु बनौलक तऽ हमसब समेत ओ काम कर सकै छी। सन् 2015 में विश्व के विभिन्न देश के साथ भेल समझौता में ईरान परमाणु कार्यक्रम रोक देने छल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप इस समझौता से अलग होबऽ सकबाक धमकी देने छल। मध्य पूर्व में सऊदी अरब आ ईरान के दुश्मनी एकदमै पुरान अछि। दुनू देश में इस्लाम के अलग अलग प्रभुत्व अछि। सऊदी अरब में सुन्नी के प्रभाव अछि तऽ ईरान में शिया मजबूत अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। शुक्रदिन नेपाली राष्ट्रिय महिला खेलाड़ी सावित्री भण्डारी आ अनिता बस्नेत मालदीव में होबयवला महिला फुटसल लीग खेलक लेल प्रस्थान कयले अछि। ओ सब ओतऽ के पुलिस क्लब से फुटलस खेल जा रहल अछि। ओ सब एहिसँ आगू समेत मालदीव से फुटलस खेल चुकली अछि। अगिलका संस्करण में नीक प्रदर्शन केलासँ एहि बेर समेत ओ सब मौका पौने छथि। सशस्त्र प्रहरी बल एपीएफ के सदस्य रहल ओ सब शुक्रदिन एयर इंडिया मार्फत ओहि दिस प्रस्थान केलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। प्रधानमंत्री ओली द्वारा तेसर बेर मंत्री परिषद विस्तार, धर्मशास्त्र के महासेठ भौतिक तथा पूर्वाधार मंत्री। यूएस बंगला एयर के विमान दुर्घटना में पैर नमहर मानवीय क्षति भेल में प्रतिनिधि सभा में गंभीर दुख व्यक्त। नेकपा एमाले सांसद शिवमाया तुम्बा हाम्फे प्रतिनिधि सभा उपसभामुख में निर्वाचित। सरकार सत्ता सर्वसत्तावादी सोच के साथ अगाडि बढ़ि रहल प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक नेता सिटौला के आरोप। आ ईरान यदि परमाणु बनौलक तऽ सऊदी अरब समेत बनेबाक सऊदी अरब के राजकुमार के चेतावनी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।